नमस्कार, हम ऋतिक झा, आप देख रहे हैं एटीएम न्यूज। अभी हमारा उपस्थिति मधुबनी जिला के सदर अस्पताल के आंख विभाग के सामने है। आज आपको बता दें, जो समय 6:30 बज रहा है, 4 बजे से ही आंख अस्पताल में ना एक डॉक्टर है, ना नर्स है। यहाँ पर मरीजों के द्वारा बताया गया कि 4 बजे यहाँ से नर्स और डॉक्टर सब सारे लोग चले गए। उनको बताया गया कि जो आपको अगर कोई दिक्कत या परेशानी आता है तो आप हमको कॉल करिएगा, तब आएंगे। ये कहाँ का लापरवाही है, जो डॉक्टर में एक नर्स, यहाँ हॉस्पिटल में एक ना नर्स मौजूद है, ना डॉक्टर मौजूद है। अगर इनको अचानक कुछ हो जाता है, आंख का ऑपरेशन हुआ, अगर कुछ हो जाता है तो उसका जवाब कौन देगा? फिर बाद में बताया जाएगा कि किसी कारणवश इनका मृत्यु हो गया या ये हो गया, वो हो गया। ऐसा नहीं होना चाहिए। इतना बड़ा लापरवाही देख सकते हैं सदर अस्पताल के आंख विभाग के सामने। यहाँ पर महिला का कहना है, जो कभी रात के समय नहीं रहते हैं, हमेशा बताया जाता है, जो अगर आपको कोई दिक्कत होता है तो फोन करके हमको बुला लीजिए। ऐसे ऐसा कब तक चलेगा सदर अस्पताल में? माननीय पूर्व उप मुख्यमंत्री तेजस्वी यादव जी मॉडल अस्पताल का उद्घाटन किए। उनका कहना था, जो इलाज बहुत अच्छा होगा, मॉडल अस्पताल बनेगा, जनता या पब्लिक जो भी इलाज के लिए आएंगे तो इलाज उनका प्रॉपर किया जाएगा, उनको जहां तक कोशिश होगा बचाया जाएगा। पर इस अस्पताल में ना एक नर्स है, ना एक अभी डॉक्टर मौजूद है। अहाँके? हमर नाम है शीला देवी। कतऽसँ आयल छी? सिमरी पुबाइटोलसँ। किया एतऽ आयल छी? बाबूके आँखिके ऑपरेशन कराबैके लिए। अच्छा, आँखिके ऑपरेशन करबाबऽ लेल आयल छी? हँ। की एतऽ समस्या भेल अहाँ सबके? ऑपरेशन आर तऽ बहुत बढ़िआँ कऽ देलखिन हन, सब कुछ कऽ कऽ गेलखिन हन। आ जाय जे लगलखिन ने तऽ कहलकै, हमरा आरके कोनो जे दिक्कत हैत कि ने तऽ हमरा नंबर है भीतरमे, तऽ हमरा आरके कॉल करब तऽ हम आयब। मतलब अथी डॉक्टर साहब कहलत जे एतऽ अगर कोन डॉक्टर साहब नहि कहलखिन, नर्स कहलखिन। अच्छा, नर्स कहलत। हँ। जे कि ओ चलि गेला। कखन गेला एतऽसँ? 4 बजे चलि गेलखिन। मतलब 4 बजे गेला, अभी 7 बाजै छै, एको बेर नहि आयल एतऽ? कहाँ कोइ छथिन? ताला मारल से नहि देखै छियै सर? अच्छा, मतलब ओ कहलत जे अगर कोनो दिक्कत हैत तऽ फोन करबै तहन आयब। हम आबि जायब। तऽ अहाँ सब कुछ नहि कहलियै? नहि, हम कुछ कथी कहबै बौआ? हमसब तऽ नया आयले छी, पेशेंट छियै हमसब। अगर अहाँ सबके आवाज उठबाक चाही छलै ने, जे अगर कुछ भऽ जेतै, अहाँके फोन करब, अहाँ तैयार भऽ कऽ आबऽमे ताबे टाइम बीत जेतै। हमसब एते बौआ नहि जानकारी छलै, पहिली बार हम आयले छियै जब, बुझलियै? हम केना कहबै? की नाम भेल चाची अहाँके? अनीता देवी। एतऽ अहाँ सब जे इलाज करबै लए एलियै ये, तऽ अहाँ सबके कोई डॉक्टर, कंपाउंडर अहाँ सबके सहयोग में नहि छथि? ना, कहलकै यऽ से बोले, वो इस देवाल में नंबर है ना, से उससे फोन करना, कुछ होगा तो। से डॉक्टर कहला कि नर्स कहला? नर्स बजा लड़की। नर्स अहाँके कहलक जे अगर कोनो दिक्कत है तऽ फोन करब तहन? हाँ, फोन करो तो हम जाए। अहाँ सब कथी लए आयल छियै एतऽ? ऑपरेशन करबे ला आँखि के। अच्छा, आँखिके ऑपरेशन करबै लेल आयल छियै? हाँ, मम्मी के आ हम अपना सासू माँ के आयल छियै आँखि के ऑपरेशन करबे ला, दू गो ऑपरेशन? पेशेंट। आइए आइए भेलैए? हाँ, आइए। कए भेल। बजे? 1 बजे। डॉक्टर साहब आयल छलै? हाँ, आयल छलै। डॉक्टर साहब की कहल? डॉक्टर साहब हमरा नहि भेंट भेला, नहि कुछ कहलक। हाँ। हॉस्पिटल में कखन से नहीं एको गो डॉक्टर, नहीं नर्स? 3 साँझ कए में बजे जाइ समय यऽ? 4 बजे। मतलब 4 बजे से अभी कते बाजि रहल? 6:30 बाजि रहल छै, अभी तक एको बेर नहीं आयल? नहि। राति के देखै लए अबैया अहाँ सबके? नहि, हम तऽ पहिला बार आयल छी भाईजी, तऽ हम आर की जाने गेलियै। आइ पहिले बेर अहाँ सब? हाँ, आइ पहिला बेर आयल। अभी तक 4 बजे के बाद अखन तक एको डॉक्टर जांच में नहि, नहि, नहि एलै जाँच, कोइ नहि एलै जाँच।